की आवाज आ रहल छै रंजीत जी? हँ हँ, जा रहल छै। समस्त श्रोतागण के हम बौआ का मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। आइ हमरा सब संगे जे व्यक्ति जुड़ल छथि ओ नागदा बेलायन पंचायत के युवा समाज सेवी उम्मीदवार मुखिया के प्रत्याशी रंजीत झा छथि। और रंजीत जी सँ आइ हम सब बात करै छी जे कोन एहन समस्या हिनका देखा गेलनि कि एते कम उम्र में ई अपन गाम के समाज पंचायत के समाज करे में आबि गेलथि। तऽ और रंजीत जी, सबसँ पहिने अपने के मिथिला समाचार टीवी पर स्वागत अछि। प्रणाम बौआ काका, मिथिला समाचार टीवी में हमरा एतऽ तक बजेलहुँ, फेसबुक लाइव बजेलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और हम अपन परिचय कहि दी, हमर नाम समाज सेवी रंजीत झा अइ। हमर घर मधुबनी जिला के बेनीपट्टी प्रखंड के नागदा बलाइन पंचायत के नागदा गाम से छी। हमरा सब लोग समाज सेवी रंजीत झा से पंचायत में हर आदमी चिन्है छथि। चलू, बहुत नीक, बहुत नीक। अहिना चिन्हैत रहैत और अहिना आगू बढ़ैत रही। तऽ चलू आगू हमसब चलै छी। तऽ रंजीत जी, एहन की अहाँके देखा गेलै पंचायत में दिक्कत जे अहाँ एहि उम्र में, जो कही तऽ एकटा उम्र होइ छै जे कोनो ऑफिसर माँ बाबूजी के सबके होइ छै जे हमर बेटा ऑफिसर बने, मगर से चीज नहि देखा कऽ अहाँ फेर राजनीति में एते कम उम्र में आबि गेलहुँ पंचायत में, एहन किया? देखियौ, पहिल बात तऽ हमर मात्र 24 से 25 साल, 24.5 साल के हम छी और पंचायत हमर विकास नहि भऽ रहल है। विकसित जे एकटा हेबाक चाही हमर पंचायत, ओ विकसित नहि भऽ रहल है। और वर्तमान में हमहूँ 15 साल से लमसम देखै छियै कोनो विकास नहि होइ छै पंचायत में। जे भी मुखिया आबै छथिन ओ अपन पेट भरलखिन और गेलखिन, किछु पंचायत में नाम मात्र काज करै छथिन। ओहि के देख रेख कऽ हम पंचायत में आइ से 5-7 साल 10 साल से समाज सेवी टाइप के बहुत एहन काज करै छी। कतौ भी कोनो काज होइ छै ओतऽ पहुँचै छी, ओ देखै छियै, सुनै छियै, ओकरा करै छियै। एकटा देखलियै जे 20 साल के समथिंग में सब जे मुखिया बनै छथिन ओ 45 से 50 साल के उम्र में बनै छथिन। और 45 से 50 साल में जहने ओ उम्र के मुखिया बनथिन तो बीमार रहै छथिन, किनको ब्लड प्रेशर रहै छनि, किनको गेठिया रहै छनि, किनको मतलब किडनी में प्रॉब्लम रहै छनि, सब तरह के प्रॉब्लम रहै छनि, सब प्रॉब्लम रहै छनि। ओ सर अहाँके ओ अहाँके डीएम लग जाकऽ या एसपी लग जाकऽ या बीडीओ लग जाकऽ या मुख्यमंत्री लग जाकऽ ओ लड़ाई नहि लड़ि सकै छनि, कियाकि ओ अपने से परेशान रहथिन। और खासकर बाल बच्चा रहै छनि, उनका परिवार रहै छनि, तऽ ओ सबटा देखथिन। लेकिन हमरा नहि बाल बच्चा, नहि विवाह, नहि शादी, किछु नहि एहन भेल अछि, तऽ हमरा तऽ पंचायते के समाजे के देखबाक ये। तऽ हमरा एकटा जुनून सोचलियै, एकटा अपन नवयुवक सबके एकटा विचार रखलियै, एकटा पंचायत टाइप के जे की कयल जाय, एना विकास नहि हैत अपन पंचायत में। तऽ कहलक एहि बेर नवयुवक एतै तहने एतै। ताहि दुआरे हमरा नवयुवक सब बहुत साथ दऽ रहल छथि पंचायत में और एकजुट केने छथि और कहै छथिन नवयुवक एतै। ताहि दुआरे हम अपना आपके सोचै छियै जे कोनो व्यवस्था नहि हमर पंचायत में, नाम मात्र काज होइया। गली सब में एखन तक रोड नहि अइ, एहन एहन बस्ती छै जतऽ 50-50 टा फूस के घर छै लाइन से, एखन तक ओकरा घर नहि भेटलैया, प्रधानमंत्री आवास योजना नहि भेटलैया। और हमर पहिल उदाहरण है भ्रष्टाचार बंद कऽ दिए पंचायत में, जते भ्रष्टाचार घुसखोरी चलै छै सबटा बंद हो, तही के वजह से हम एलहुं हैं पंचायत में। और हमरा सब आशीर्वाद दैत इएह कहबन और सपोर्ट करत, बस हम जीती। और जे 20 साल में नहीं देखलखिन हैं, हम वादा कर रहल छियनि ओ 5 साल के अंदर कऽ के देखेबन। और 5 साल बाद अगिला 5 वर्षी में हम किनको लग वोट मांगे ला नहीं जेबन, हमरा खुद गली में घुनबन तऽ हमरा जरूर कहता जे बेर फेर रंजीत जी अहीं छी। एहन हम सुनऽ चाहै छी। हमरा पैसा कोनो नहि कमाए के छै, हमरा समाज सेवा करबाक छै, गरीब के देखबाक छै, कतऽ तकलीफ छै गरीब के। हमरा गरीब लोग या कोनो आदमी हमर जनता हमरा लग नहि आबत, हम उनका लग जाय की तकलीफ छै हम सुनी, बस एहि दुआरे हम मुखिया पद चुनलियै। जी जी, एकटा रामू यादव जी अखन हमरा सब सने जुड़ल छथि, ओ लिख रहल छथि जय हो, बहुत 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 बधाई, जय हो, बहुत बधाई, बहुत बहुत बधाई ओ लिखने छथि। तऽ राम जी बहुत नीक, एना लिखैत रहू। तऽ चलू हमसब आगू बढ़ै छी। आ रंजीत जी, हम कहब जे कोनो पंचायत के विकसित करे के लेल सबसे पहिने शिक्षा आ स्वास्थ्य दूटा चीज बड़ी जरूरी होइ छै। आ जो देखल जाय तऽ हर पंचायत में दूटा चीज के जे छै अभाव छै। तऽ की अपने के पंचायत में एहन तरह के की स्थिति छै? देखियौ, ई पंचायते में नहि तऽ बिहार के अंदर में जते भी पंचायत छै ओ तऽ सबके समस्या ई छै। और हमर पंचायत में तऽ बहुत बेकार समस्या छै। 20,000 के आबादी में हमर गाम के पंचायत 3 गाम के पंचायत छै, नागदह, बलैन, कुसमौल। एकटा छोट छीन कुसमौले में भालचौरी पड़ै छै। 4टा बुझियौ 3-4टा गाम छै, ओहि गाम में एकटा उप स्वास्थ्य केंद्र नहि छै। एकटा उप स्वास्थ्य केंद्र छै हमर गाम में नागदह में, ओ चालू नहि छै। 15 साल भऽ गेलै बनला, एखन तक चालू नहि भेलैए ओ। किछु दिन पहिले आइसँ जहन चालू भेलै तऽ ANM किछु दिन बैसलखिन, ओकर बाद नहि बैसलखिन। ओतऽ के खिड़की केबाड़ी गेट टूटि गेलै। आइ कोनो घटना 12 बजे राति में इमरजेंसी हेतै, हॉस्पिटल जायके रहतै तऽ एतऽ से 15 किलोमीटर हमरा गाँव से मधुबनी या 15 किलोमीटर बेनीपट्टी जाय पड़तै। तऽ स्वास्थ्य पर तऽ कोनो व्यवस्था नहि छै। और ई एहि बेर हम फेर कहै छी, एहि बेर जे वर्तमान में या एहिके अगिला पंचवर्षीय में जे इलेक्शन हुआ जा रहल छै अगला महीना में, ओहिमे जे मुखिया बनथिन तऽ फेर 40 से 45 या 50 साल बनथिन, 50 साल उम्र के, तऽ उनका बुते फेर नहि भऽ सकै छनि। ई हम वादा कऽ रहल छी। उनका बुते किछु नहि होतनि। ओ ज्यादा तऽ ज्यादा राशन कार्ड में नाम जोड़ा देथिन, वृद्धा पेंशन किछु आदमी के दिया देथिन, ज्यादा से ज्यादा इंदिरा आवास दिया देथिन, ओहिमे 25 से 30 हजार रुपया पहिले घूस लेथिन। शौचालय एकटा दिएथिन, ओहिमे से 2000 रुपया घूस लेथिन। ई घूसखोरी भ्रष्टाचारी हम पूरा बंद कऽ देबै। ओहि लए हमरा जतऽ लड़ऽ पड़े, आइ ब्लॉक में लड़ऽ पड़े, जिला में लड़ऽ पड़े, बिहार में लड़ऽ पड़े, सांसद में जाकर जतऽ भी लड़ऽ पड़तै, लड़ि कऽ ई सब बंद करबै और स्वास्थ्य के व्यवस्था अनबै। और भऽ गेल शिक्षा के व्यवस्था। शिक्षा के व्यवस्था आइ सोचबै तऽ एकटा मध्य विद्यालय पर सरकार के खर्च छै महीना के 4 से 4.5 लाख रुपया, जाहिमे टीचर से सैलरी लऽ कऽ मिड डे मील तक। हमसब अनुमान लगेलियै 4 से 4.5 लाख रुपया एकटा मध्य विद्यालय पर खर्चा छै और बच्चा पढ़ै नहि छै। बच्चा कथी लए जाइ छै? बच्चा मिड डे मील के लेल स्कूल जाइ छै, खाना खाय के लेल जाइ छै स्कूल। आइ हमर धिया पुता पढ़ै छै, हम नहि जेबै कहऽ लए स्कूल में मास्टर के जे किया नहि पढ़बै छै, कियाकि हमर बच्चा के नाम काटि देत। हमर गाँव के सर छथिन, सर के केना जेबै कहऽ लए। लेकिन आइ के डेट में मुखिया जी जेथिन ओतऽ कहऽ लए तऽ ओहि पर एक्शन लेल जेतै। निश्चित लेल जेतै कि नहि? निश्चित। लेकिन जे प्रतिनिधि होइ छै, जे प्रतिनिधि होइ छथिन हुनका एते कम से कम करबाक चाही, जो जितला के बाद कम से कम ई चीज देखबाक चाही जे हमर जे पंचायत अछि ओ एकटा हमर घर अछि, परिवार अछि, ओ परिवार में की दिक्कत होइ छै ओ चीज देखबाक चाही। जी जी, आइ देखबै तऽ स्कूल में बच्चा सब खेल रहल अइ, दौड़ रहल अइ, धूप रहल अइ, मास्टर के कोनो मतलब नहि। ऑफिस में बैसला, पैर पर पैर चढ़ा कऽ टेबुल पर देलखिन, मोबाइल टिपला या पेपर पढ़ऽ लगला, कोनो मतलब नहि। बच्चा सब गेलै, खाना खेलकै, इम्हर इम्हर केलकै, 1 घंटी भेलै भेलै नहि भेलै, घर एलै। एहिके लेल गार्जियन नहि जेथिन स्कूल, नहि बच्चो के दोष छै, ई हम कहबनि गार्जियन के दोष छै। गार्जियन नहि जाइ छियै तऽ एतऽ के मुखिया एकटा प्रतिनिधि एकटा रहथिन, पावर वाला रहथिन, ओ जेथिन, टीचर सुनतै, नहि सुनतै ओ टीचर बुते नहि हेतै। प्रतिनिधि एकटा मुखिया छथिन, ओ जाकऽ कहथिन हमरा टीचर चेंज कयल जाय, बीडीओ के जाकऽ एप्लीकेशन देथिन, जतऽ जाकऽ हेतै एप्लीकेशन देथिन, टीचर के हटायल जेतै, दोसर टीचर आनल जेतै। ई सब के देखथिन? किया मुखिया जी नहि देखथिन? मुखिया जी के धिया पुता DPS, IPS, regional, बड़का बड़का दिल्ली, मुंबई, कलकत्ता, मद्रास, गोवा एतऽ जाकऽ पढ़थिन। आ ई गरीब के बच्चा भऽ गेलै भेड़िया के बच्चा। नेता सब देखै छियै आइ MLA सब, आइ कोरोना महामारी में बाहर सब नीतीश कुमार ऐलान कऽ देलखिन कियो नहि गाम एता, लेकिन विधायक के बेटा एता, MLA के बेटा एता। गरीब के बेटा भऽ गेलै भेड़िया के धिया पुता, आब अहाँ के बेटा भऽ गेल बेटा। तऽ मुखिया जी के कोनो मतलब नहि। मुखिया जी के काज छनि केना 100 आदमी के घर दिएबै, जाहिमे 20 से 25 हजार रुपया कमेलै, 500 आदमी के शौचालय देबै, 2000 रुपया कमेलै। आइ हम कहि रहल छी बौआ काका जे आइ के डेट में मात्र मुखिया के जे छै 50% काज कऽ देतै ना, जते फंड आबै छै ओहिमे से 50% मात्र लगा देतै ना, तऽ जय जय रहतै। अगिला साल ओकरा कियो नहि पंचवर्षी में हरा सकै छनि ओहि मुखिया के। लेकिन एतऽ 25 से 30% काज करै छै। एहि बेर तऽ नाम मात्र काज भेलैया। नल जल में एहन घोटाला भेलैया, हर वार्ड से 5 लाख, 6 लाख, 7 लाख घोटाला भेलैया पंचायत में। वार्ड सदस्य अहूँ के पंचायत में, हर पंचायत में भेल हेतै। वार्ड पहिले मुखिया खेलखिन, वार्ड सदस्य खेलखिन, सचिव खेलखिन। की करबै, इएह सब समस्या देख कऽ हमरा होइया जे एक बेर सबगोटा मौका देत, आशीर्वाद देत, सपोर्ट करत, जे एक बेर नवियो के अनथिन। और एक बेर एते दिन बूढ़ प्राण के देलखिन मौका, एक बेर हमरो देत, बस। तऽ आगू चलै छी जे जो कही तऽ सब गाम के मेन सड़क जे छै ओ कहियो तऽ एक हिसाब से बनल छै, मगर जे गली के सड़क छै ओ लगभग बेसी गाम में नहि बनल छै। आ ओहिमे जे छै अखन बरसात के समय छै तऽ ओहिमे पानि लागि जाइ छै, लोक के गेनाइ तक जे होइ छै बहुत दिक्कत भऽ रहल छै। तऽ की अपने एबै पंचवर्षी में तऽ एहि पर की करबै? देखियौ, पहिल तऽ बात छै जे हम विकास करबै, ई हम अपना आपके लाइव हमरो लोक सब सुनैत हेता, हम अपना आप पर हमरा विश्वास है जे हम पंचायत में काज करबै और हर गली में नाला रोड देबै और स्वच्छ साफ सुथरा हमर पंचायत एकटा आकाश मॉडल टाउन के तरह हमर पंचायत रहबाक चाही, ओहि रूप में हम देखऽ चाहै छी अपन पंचायत के। और हमरा हम जहन आबि जेबै तऽ 5 वर्षी में हम जे 20 साल में नहि देखने हेथिन ओ 5 साल में हम अपन जनता सबके देखेबनि। निश्चित निश्चित। तऽ चलू हम सब आगू बढ़ै छी। तऽ आगू बढ़ै से पहिने रंजीत जी अहाँके कहब, अहाँ पंचायत के मुख्य समस्या अहाँके की देखाइया? सबसे प्रमुख समस्या अहाँके पंचायत के की अहाँके देखा रहल अछि? देखियौ, हमरा सब समस्या बुझाइया। समस्या ई बुझाइया जे गरीब सबके घर नहि भेटै छै, गरीब सबके राशन नहि भेटै छै। एहन एकटा जगह देखलियै हम काल्हि गेलहुँ, ओतऽ हमरा गाँवसँ पंचायतसँ कम से कम 14 से 15 टा मुखिया प्रत्याशी खड़ा भऽ रहल छथिन। आर ओहि जगह छै एकटा एहन जे ओतऽ कम से कम हम गिनलियै 45-46 टा घर छै, 250 वोटर छै ओतऽ ओहि जगह पर। बाध में जाकऽ छथिन, जाहि जगह के नाम छै बलैन गाम के मखनाई, जगह के नाम छै मखनाई, ओतऽ सहनी जी सब रहै छथिन। और ओतऽ एखन तक रोड नहि छै जेबाक के लेल। ओतऽ खेत छलैया, आइ से 10 साल पहिले ओकरा माटि देल गेलै खेत दऽ कऽ, और ज्यादा नहि छै, मात्र 200-250 मीटर के दूरी छै। ओ सब बाद में बसल छथिन, एखन तक ओतऽ रोड नहि छै। हम जहन लोक के हम अपन परिचय सबके संपर्की के कहलियनि जे एक बेर हमरा मखनाही लऽ चलू, हम सुनै छियै बड नाम, तऽ हमरा कहला, काल्हि के बात कहै छी, हमरा कहला जे ओतऽ जाय के रास्ता नहि छै। हम कहलियै से किया? तऽ ओतऽ गाड़ी नहि जायत, नहि पैदल जेबै, थाल छै, बरसात में लोक जाय नहि छै। हम कहलियै हमर पंचायत और एहन जगह हम देखऽ चाहै छियै ओ पंचायत के। हमरा सब आदमी कहला जइयो, हमरा बतेला, हम गेलियै, अपने गेलियै, एक आदमी और गौवा के लऽ गेलियनि। जहन ओतऽ गेलियै बौआ काका, तऽ हमरा नहि विश्वास भेल जे हमर पंचायत एहन अइ, पूरा पिछड़ा पंचायत। जहन ओतऽ गेलियै तऽ हमरा 200 मीटर पहिले गाड़ी लगबऽ पड़ल। और ओतऽ गेलियै तऽ ओतऽ के लेडीज सब एते खिसियाल रहथिन जे सब मुखिया एना छै, झाड़ू से मारबै, बारन से जे होइ छै गारि तारि से पढ़ैत रहथिन। हम कहलियै देखियौ सब मुखिया के पढ़ियौ, एक बेर अहाँ आशीर्वाद दियौ और विकास के नाम पर वोट दियौ हमरा। आइ तक हम कहलियै अहाँ सब मुखिया ककरा बनबै छियै? पुछलियनि हुनका सबके, महिला सबके, मुखिया ककरा बनबै छियै? तऽ मुखिया हम बनबै छियै जे लोक कहैया ओकरा वोट दऽ दियौ, दऽ दै छियै। हम कहलियै देखियौ चाची, 50% लोक पहिले दारू पैसा पार्टी पर बिका जाइ छै, बिका जाइ छै। 50% वोटर अहाँके जे चचा खड़ा छथिन केना नहि देबनि, दियाद खड़ा छथिन केना नहि देबनि, जाति खड़ा छथिन केना नहि देबनि, गौआँ खड़ा छथिन केना नहि देबनि, समांग खड़ा छथिन केना नहि देबनि, दोस्त के पप्पा खड़ा छथिन केना नहि देबनि। एते दिन तऽ एते पर वोट देलियै, लेकिन केओ ई सोचि कऽ वोट देलियै जे विकास के करतै ओहि के टाइप के वोट दिए, ओहन लबियै। तऽ विकास के करतै? विकास करतै नवयुवक, शिक्षित उम्मीदवार। लेकिन शिक्षित केओ नहि आबै छथिन, जे सब दिन खैनी खेला तमाकुल खेला हुनका सबके मुखिया बना दै छथिन, ओ सब की करथिन विकास? तऽ हम कहलियै एक बेर विकास के नाम पर वोट दियौ। आ इएह नौजवान अहाँके बेटा उम्र के, इएह हम कहि कऽ जा रहल छी, हम तऽ पेपर पर साइन तक कऽ दै छियै, हम नहि काज करब, हमरा गरियाब मारब, आर हम करब, ई हमरा जुनून अइ। एक बेर विकास के नाम पर हमरा वोट दियौ आ देखियौ पंचायत के की होइ छै। ओतऽ गेला के बाद जे 45 साल से 50 साल उम्र के एखन तक वोटर आईडी में नाम नहि छै, सोचि लियौ कोन गाँव में हेतै। एहन बहुत मुद्दा छै। ओतऽ तक एकटा गरीब सबके जॉब कार्ड में नाम नहि छै, जॉब कार्ड नहि बनवाल छै, राशन कार्ड में नाम नहि छै। आइ जे आर्मी में छथिन, जे बैंक में छथिन, जे एस डी ओ छथिन या जिनकर घर छनि, ओहि सबके राशन कार्ड भेटै छै हमर गाँव में, हमर पंचायत में। लेकिन आइ ओ गरीब जे एक दिन खाइ छै, एक दिन बनबै छै, 2 दिन खाइ छै, ओकरा सबके राशन कार्ड नहि भेटै छै। के देखतै एकरा? मुखिये ने देखथिन। एतऽ के तऽ एतऽ के तऽ विधायक नहि एथिन देखऽ लए, बिहार मुख्यमंत्री नहि एथिन, प्रधानमंत्री मोदी जी नहि एथिन एतऽ देखऽ लए। एतऽ तऽ मुखिया देखथिन वर्तमान के पंचायत के जनप्रतिनिधि छथिन, हुनके ओ देखऽ पड़तनि। जी जी जी। हमर सोच एकटा हर सब कहै छै, हम एकेटा बात कहै छियनि, हर मुखिया के एक साइड कऽ दियौ, हमरा अलग कऽ दियौ। ओहि सोच में से हमरा लाउ, आशीर्वाद दिअ, हम पंचायत के बढ़िया पंचायत बनायब जे अगिला 5 वर्षी की हमरा केओ नहि हरा सकै छथिन। जे रंजीत काज केलकै सब इनका आँखि मुनि कऽ दऽ दौ। तऽ मुखिया एहन हेबाक चाही जे सोच रहबाक चाही आ जे बजबाक चाही ओ करबाक चाही। जी जी जी। तऽ जो अहाँके ओतुका जनता मालिक अहाँके वोट दऽ कऽ जिता दै छै, तऽ अहाँ सबसँ पहिने कोन काज ओतुका जनता के अहाँ कऽ कऽ देबै? जी जी, बहुत नीक क्वेश्चन, नीक लागल। देखियौ हमरा लिखल है, और जहन हम दौरा में एलियै, पंचायत में घुमलियै, तऽ हमरा 2-3 आदमी के द्वारा ई पूछल गेल। आ ओहिसँ पहिले हम रूटीन तैयार केने रहियै, जे लोक पूछऽ वाला तऽ बहुत छथिन, हर तरह के लोक छथिन पंचायत में। तऽ हमर ये जे हम बनी मुखिया, ओहिके 1 महीना के अंदर, 30 दिन के अंदर हमरा जतऽ से हुए वो वीडियो लग लड़ाई करऽ पड़ा, जिला में लड़ाई करऽ पड़ा, बिहार में लड़ाई करऽ पड़ा या भारत में लड़ाई करऽ। हम हर गरीब के पहिले एकटा का शौचालय देबै। आइ रोड पर माता बहिन सब जाइ छथिन, बहुत खराब लागैया दिन या साँझ। हम हर गरीब के पहिले शौचालय देबै। जिनका शौचालय बनि गेल छनि, जिनका पाइ छनि, उनका नहि हेबाक चाही। ई उचित होइ छै, उचित बनै छै। लेकिन आइ काल्हि के वर्तमान मुखिया अहाँके जान पहचान है तऽ अहाँके देत, गरीब आ धनी के नहि देखत, अहाँके जान पहचान के दै छै। लेकिन हमर वादा छै, हम गरीब के देबै। हम डायरेक्ट मीडिया में कहै छियै, लोक सुनै छथिन, सोशल मीडिया में कहबै आ कहैत एलियै ये जे हम गरीब के पहिले हर घर में शौचालय देबै। आ जिनका जमीन अपना नहि हेतनि शौचालय बनबै लए, 100 मीटर 200 मीटर दूर में हर जगह पर सरकारी जगह होइ छै जे कोनो काजक नहि होइ छै, ओहिठाम हम 5टा नहि 10टा शौचालय बनेबै लाइन से। ओहि अगल बगल के भार देबै, एकटा मोटर लगबेबै, टंकी लगबेबै, ओ लोक यूज करथिन। जी कहलहुँ एकटा सुलभ शौचालय जे बनै छलै, आ बनै छै अखनो झुग्गी सबमे अहाँ जेबै तऽ झुग्गी सबमे देखबै जे ओतऽ सुलभ शौचालय सब बनल रहै छै। बनै छै, लेकिन देखियौ देखियौ सर, फंड हमरो गाँव में आबि सकै छै। निश्चित। देखियौ लड़ऽ चाहबै तऽ किछो आनि सकै छै, लेकिन हमर मुखिया जी सबके ओते पहुँच नहि छनि। मुखिया जी सब हमर नीतीश कुमार के छाही नहि देखने हेथिन, लेकिन हम नीतीश कुमार से भेंट कऽ के आयल छियनि। विधायक जी डायरेक्ट नाम से चिन्है छथिन, बी डी ओ साहब नाम से चिन्है छथिन, लेकिन इनका वर्तमान मुखिया जी के या बहुत पंचायत में एहन मुखिया जी के डीएम के नाम पूछबनि आ बीडीओ के नाम तऽ ओहो सही से नहि बुझल हेतनि। तऽ लड़ाई कऽ के हक हमर यऽ, हक अइ, हक बनैया जे हम लड़ाई कऽ के अनबै पंचायत के लेल। निश्चित निश्चित। और हर घर में शौचालय देबै, पहिल हमर काज रहतै। दोसर काज रहतै हम जेबै घूमऽ लए, पंचायत में हर गरीब से मिलबै आ की समस्या से सुनबै। और घर में प्रधानमंत्री आवास योजना में जे 30,000 घूस लै छै ओ हम नहि लेबै। आब अहाँ क्वेश्चन हमरा पूछबै जे ई तऽ मुखिया जी नहि, ई तऽ सब लै छथिन। लेकिन सब लै छथिन, हम मुखिया के पद रहबै, हम मीडिया लऽ के जेबै बीडीओ के पास जे एहिसँ ऊपर पैसा लेथिन। एहिठाम हम अहाँके रोकब आ नाम कोनो मुखिया के नहि लेबै, मगर एक दूटा मुखिया एहन हमरा लग नाम अछि जे मुखिया पाइ नहि लै छथिन। आ ओहि पंचायत में जिनका इंदिरा आवास या लेटरिन के पाइ आबै छै पूरा भेटै छै, कोनो ओहिमे घूस नहि लेल जाइ छै। मगर ओ एक दूटा ओ एक या दूटा मुखिया छथिन, हुनका से पूरा बिहार नहि चलि सकै छै। नहि नहि, ओहन सबके बनबाक छै। आ कोइलक पंचायत में छथिन मुखिया के हमरा नाम नहि याद अइ, कोइलक पंचायत के एकटा झाये जी छथि मुखिया, नौजवान छथि। हाँ, सुमन शेखर झा छथि। हाँ हाँ, ओहो नहि लै छथिन और उनकर पूरा एकदम जय जय छनि। और एहि बेर सब कहै छथिन फेर उनके जितेबनि, तऽ काज केलखिन ताहि दुआरे जितेथिन। और देखियौ देखियौ ओहन मुखिया 50% मात्र भऽ जाय ना तऽ 50% अपने सुधरि जेतै। निश्चित निश्चित। ओ सोच 50% के भऽ जाय तऽ 50% अपने सुधरि जेतै। जी जी जी। लेकिन लेकिन सुधारऽ पड़तै अपना आप के। और हमरा एहन नवयुवक जहन हर पंचायत में घुस जेतै ना, मुखिया बनि जेतै, तऽ पंचायते सुधरि नहि जेतै, बिहार सुधरि जेतै। निश्चित निश्चित। आ सुधारे के जरूरत छै। जरूरी छै, बहुत जरूरी छै। गरीब सब तड़पै छै खाय लेल पीबऽ लेल। गरीब सबके जे भी आबै छै से मुखिया जी राखि लै छथिन, दै नहि छथिन। बहुत घोटाला होइ छै पंचायत में, बहुत घोटाला होइ छै। एहि बेर नल जल में एहन घोटाला भेलैया से तऽ बुझते हेबै, हर पंचायत के इएह हाल छै। नल जल में तऽ बहुत घोटाला भेलै। चलू हमसब आब अंतिम में चलै छी। और ओहिसँ पहिने जे अहाँके श्रोता हमर देख रहल छथि या अहूँके जे देखता, जे जनता मालिक अहाँके छथि, हुनका अंतिम में अहाँ की कहऽ चाहबै? पहिल तऽ कहबनि जे सब बेर आधा आदमी नहि कहबाक चाही मीडिया में, आधा आदमी लोग पार्टी पाई पर बिका जाइ छथिन आइ के डेट में। तऽ इएह हम हाथ जोड़ के विनती करबनि जे किछु लोक एहि पर बिकेलखिन, किछु लोक अपन समांग के वोट दै छथिन, किछु लोक जाति के वोट दै छथिन, किछु लोक दियाद के वोट दै छथिन, किछु लोक गौआँ छै केना नहि देबै, अपन बेटा के दोस्त छै केना नहि देबै। एते दिन तऽ 20 साल 25 साल से देलियै। एक बेर हम इएह हाथ जोड़ के विनती करबनि जे एक बेर विकास के नाम पर हमरा वोट दियौ। पंचायत के विकास केना हेतै, विकसित केना हेतै, नीक केना हेतै, पंचायत एक मॉडल टाउन आकाश रूप में केना देखबै अपन पंचायत, ओहि के नाम पर हमरा वोट दियौ, इएह कहबनि। और की कहबनि, बस लोग तऽ ओतऽ जाकर नहि, हमर तऽ काज है पैर पकड़बन, हाथ जोड़बन, सबटा बतेबन। आ मतदाते मालिक के हाथ में छनि, जे कहथिन वएह सब कहथिन। आ उनके सबके मोन हेतनि तऽ जय जय कऽ देथिन, सबटा उनके हाथ में छनि। तऽ चलू हमसब चलै छी। अहाँ अपने एतेक समय दैयै मिथिला समाचार टीवी के लेल, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अहूँके धन्यवाद जे बजेलियै एतऽ तक हमरा।